ई रवि गोयनका जी छथि जे सामाजिक कार्यकर्ता आ गंगा आरतीसँ सेहो आबद्ध छथि। रवि गोयनका जी, युग युग सिया गाम गुरु शिष्य संवाद पुस्तक के विषय में अपने की कहब? बहुत बहुत धन्यवाद और आभार छै सुजीत जी अपने के। मिथिला के पावन भूमि से मिथिला के साहित्य और संस्कृति के सेवा करे के अपने के अनुपम प्रयास बहुत ही सराहनीय छै और मिथिलावासी होए के नाता से अपने के हम बहुत बहुत आभार और धन्यवाद दिए चाहे छी। और अपने आई जे युग युग सिया धाम जे पुस्तक हमरा सप्रेम उपहार दिली है, एकर शीर्षके से जे बुझा रहल छै कि जे मिथिला धाम के जे कृति फैलावे में ई जे पुस्तक है बहुत सहयोगी साबित होते से हमरा जे है महसूस भऽ रहल छै। और खास करके अपने के जे लेखन के जे क्षेत्र छै साहित्य में अपने जे है मैथिली भाषा के लेके जे अपने के जे प्रयास एकटा जे रहै छै आ ओ भी जे मिथिला के जे पावन भूमि में और खास एहि भूमि के जननी माता जानकी माता सीता जकरा हमसब एहि जे वैदेही और मैथिली के नाम से सेहो हमसब जे चिन्है छी, उनका कृति फैलावे में एहि पुस्तक के में जरूर मददगार होते, ई हमरा जे विश्वास छै। अपने के एक बार फिर से बहुत बहुत बधाई और शुभकामना छै। आ ई पुस्तक जे है एहि क्षेत्र के मिथिला क्षेत्र के और मैथिली माँ मैथिली के कृति और यश के फैलावे में सहायक सिद्ध होते से हम पूर्ण विश्वस्त छी।